आदमी के जतेक सुविधा मिले है ततेक सुविधा भोगी भऽ जाइ है। दू तीन आदमी बैठ कऽ आपस में बतियाइत रहे। आब एकटा जे आर्थिक रूप से कमजोर व्यक्ति, एकदम कम आमदनी वाला, ओ कहे की कहै छी, पहिले जे से जरना पर गोइठा पर भनसा भऽ जाइ छलैए, ओतेक खर्चा नहि लगै छल। तऽ हमरा कहलै सबके गैस है, सबके गैस है, गैस कीन ने लिअ। हम कहलियै हे खर्चा बड्ड लगै गैस भराबऽमे। कहिए कहियो काल चाहिए बना लेली, मेहमान तेहमान अयलै जल्दबाजीमे करैके रहै, देखै छी केकरा ने गैस है, वएह सब लए नहि बेसी चलौतै, वएह इमरजेंसीएमे काम औतै, लऽ लिअ। तऽ हम कहलियै ठीक है, जेना तेना जोगाड़ कऽ कऽ गैस कीन देलियै। आब कहै छी इमरजेंसी कथी, महीनो नहि लगै है ताबे जे है से गैस खतम कऽ दी। एक रत्ती नहि करत जरना पर या दोसर चीज पर भनसा, आनि रानि वएह पर गैसे पर भनसा कर। ताहिके बाद कहलक बोलू मोटर लगा दियौ, कलमे मोटर लगा दियौ। हम कहलियै हे मोटर लगा की हेतै, पहिले लोक इनारसँ पानि भरि भरि कऽ लबै छलै, कते कते दूरसँ लबै छलै, आब हैल्डिनो चढ़बैमे देह दुखाइया। कहलियै लगा ने दियौ, बेसी नहि चलौतै, बिल नहि औतै, माले जाले धोइके रहै हइ, कोनो चीज पटाबैके रहै, तऽ आब देखै छी केकरा मोटर नहि लगल, बेसी नहि चलौतै। तऽ हमहूँ जे से जेना तेना कहलक तऽ पाइ इंतजाम कऽ कऽ लगा देलियै। आब लगा जे देलियै से एक हैलिन कोइ नहि कल चलबैए। लाइन जे कटि गेल रहत, एम्हर बैठल रहत ओम्हर बैठल रहत, लेकिन नहाय लए नहि जायत। हम कहबै हे नहा लेब से नहि, लाइन कटल से नहि देखै छियै, लाइन औतै तब ने नहेबै। आब ई बात सुनि कऽ ओकरा बगलमे एगो रहै जे कनि पाइवला व्यक्ति, से कहै है से कथी कहै छियै, हम अपन बात बतबै छी। हमर कनि हेरगरे धियापुता सब परिवार है तऽ कहै छलै लोक मसाला पीसऽमे बोलू बड़ा बोलू मेहनत लगै, बहुत समय लगै है, तऽ मिक्सर मशीन आनि देलियै। तऽ ओहिमे जे है से मसाला पिसलियै। तब कहलहुँ कपड़ा बड्ड भऽ जाइ धियापुताके, बूढ़ सबके कपड़ा खींचऽ पड़ै तऽ बड्ड समय लगै। तऽ हम मने मने सोचलियै ठीके कहै, आब एतेक समय जे लगै है ओहिमे से जे आनि जे देबै वाशिंग मशीन तऽ समय बचतै, आ समय बचतै तऽ ओतेक समयमे दोसरे काम करतै, समयके तऽ बचत हेतै। तऽ ई सोचिकऽ जे है से वाशिंग मशीन आनि देलियै। तऽ वाशिंग मशीनमे कपड़ा खींचे, ताहिमे हम बीचमे पूछि देलियै अच्छा आब समय जे बचै है, मसल्लो पीसैए मशीन से, कपड़ो खिंचैए मशीन से, तऽ ओहि बचलहबा समयमे दोसर काम करैत हैत ने, तऽ कामो तऽ बेसी होइत हैत ने। तऽ ओ कहैए दूर जाउ, काम की हेतै, कम कालमे तऽ काम भऽ जाइ है, समयसँ बचत होइ है, लेकिन ओहि बचलहबा समयमे, ओहि बचलहबा समयमे दोसर काम कथी करतै? ओहि बचलहबा समयमे तऽ मोबाइले निहारैत निहारैत नहि फुर्सत रहै।